बाप रे बाप, हमरा बहूके बड्ड शौक माछ खाइके। पकड़ेबे नहि केलै, एते ने शौक छलै, खाली माछे खेतै रोजक रोज। एकरा कारण तऽ हमरा तऽ जे खूब मेहनत करऽ पड़ैए। हैया हैया चाल दे, भागि गेलै, भागि गेलै, भागि गेलै। एते ने शौक छै ने हमरा बहूके, खाली मछली खेतै, रंग बिरंगके मछलिए खाली कहतै। बाप रे बाप, पड़ि लेने रहत जा मछली, एखन तक नहि गेलियै। एलू कखन, एखन तक नहि भऽ रहल छै। भागि गेलै, भागि गेलै। तखनते बुलबुल्ला मारै छै कि तखनते भागि जाइ छै। बाप रे, तंग भऽ गेलै। लोक कहै छै ने बहुत कारण लोक की नहि करऽ पड़ै छै। हँ हँ हँ, पकड़ा पकड़ा, भागि गेलै। बाप रो बा, ककर मुँह देख के एलहुँ से एखन तक नहि मछली पड़ैया हमरा। कतहु नहि देख रहल छी जाल सब। ओह, पकड़ा, भागि गेल। बाप रे बाप, हकै नहि गेलहुँ हँ। एते तंग कऽ दैया मछलियो से नहि कहि। बाप रे बाप, कतऽ देखै छापि के ओतऽ। पकड़े ले। अरे बा, बाप रे बाप रे बाप रे बाप, पकड़े ले। बाप रे बाप, कछुआ भागने अथी कर। तोर बस जहौरी छी हम अपने। आ भऽ गेल, जतरा बनि गेल। बाप रे बाप, 2 किलो का फँसि गेलै। मुँहे मुँह भऽ गेल। जाइ छी आब, देबै प्रेमसँ बनेतै आ खेबै आरामसँ, दुनू प्राणी खेबै एकदम दकड़ि के। मेहनतके फल भऽ गेल हमरा। एते देर मारै छलहुँ मगर फँसि गेल माछ तऽ भऽ गेल। जाइ छै घर पर, बनबेबै, खेबै आराम से दकड़ि के दुनू प्राणी। तऽ कहने छलियै कि मसाला पीस के रखिए। जा रहल छै, एकदम खेबै, एकदम खूब मजा से खेबै आइ दुनू प्राणी आइ। बाप रे बाप, बाप रे बाप, पेट बैठ के गुड़गुड़ा रहल यऽ। कतौ झाड़ा फिरू से नहि के लोको सब सौसे छै। बाप रे बाप, एतै राखि दै छियै, एतै फिर लै छियै। कनि खाली भेलै। मड़ैया में बनैबै हम गड़ैया मछरी, मड़ैया में बनैबै हम गड़ैया मछरी। दाय गे दाय, हमर राजा जी आइ गेलखिन हँ माछ मारे ला आ कहि के गेलखिन हँ कि अहाँ नीक जकाँ मसाला पीस के रखब आ हम गड़ैया मछली लेब तऽ दुनू आदमी तैर के बढ़िया से नीक जकाँ करगर से माछ बना के खाब। साग सब्जी से मन अकैछ गेलक। साग सब्जी कोनो लोक खाइ है, जानवर खाइ है। आ हमरा साग सब्जी पर तऽ एको रत्ती मन नहि जाय, एको रत्ती नहि। साग सब्जी खाइते खाइते ने लोकके मन अकैछ जाइ है। ताहि दुआरे हमर 1.5 फुट के स्याह है आ हम छियै मीट मछली खाइ छियै तब ने छियै एकदम मोटायल सोटायल। आ हमर घरोवला तेहने छथिन। हम नहि खाय वाली छियै तरकारी उरकारी, रोज मीट मछली खाइ छियै आ आराम से जीवन बिताबै छियै आराम से। लेकिन अखन तक नहि एलै ही मर्दाबा, कखन गेलै माछ मारै ला किछु समझ नहि आबैया। चलू खैर, हम मसाला उसाला पीस के धऽ दै छियै, अयतै तऽ माछ बनेबे करबै। आ पीस लै छियै, टेंशन नहि है कोनो। कि आइ काल्हि कामो काज पर कोइ नहि रह पाबै है। एक जुग कहलियै कि काम करे ला चलिहे रे, लेकिन छौड़ा सब टाइम दऽ दऽ के एको बार नहि जाइ है आ मालिक से बात सुना देलक। वाह, रास्ता पे गमला झूला के धऽ देने है, देखै छियै कथी है। अरे तोरी पर पर माछ रखने है और तोरी पर एकरे लऽ जाइ छियै। आइ काम पे तऽ गेली ने, घर बना के घर पे बना के खायब बढ़िया से। केकरो रहल भागे दे बेटा, आइ बनि गेलौ, आइ हाथ लागि गेलौ रे, भाग जल्दी बेटा भाग। जा रहल छी घर, प्रेम से बनबेबा खेबै। अरे तुरी के मछली लोग के चल गेलै से नहीं के इतने मेहनत से मार रहे चलिए से चोरवा सब लगे भाग गेलै। ओकरा तऽ लकवा दऽ लेतै जे मछली लेने हेतै से नीक नहि हेतै। एकरा कोनो अथी पड़ि जेतै। माछ नहि लऽ जेबै तब घरवाली की करत नहि करत से नहि कहै। आइ गे दाइ गे, टुनकी वाला सरदुआ एखन तक नहि एलै हँ। आँय, कखन से मसाला पीस के रेडी कऽ के रखले छियै कि हमर राजा जी अयथिन तऽ हम मछली फ्राई कऽ के दुनू प्राणी बढ़िया से खैबै। ई सरदुआ कोनो काम के नहि, कोनो काम के नहि। बज्जर खसो कैसन घर वाला के लकवा धरम। देख दे, किया कानै छी यौ? जुलूम भऽ गेलै। कि कोई मरि गेलै हँ, कि केकरो टुनकी धऽ लेलकै, कि केकरो लकवा धऽ लेलकै हँ? माछ रखने चलिए चल गेलै, तारे जाड़ा फिरे ले तारे कोई लोग भाग गेलै। गे दैया, गे दैया रे, टुनकी वाला सरदुआ, तू तऽ कोनो काम के नहि छै। देखी हमरा के छोट छोट के साल में दू गो बियाह है आ तोरा से तऽ बच्चा ने पैदा कैल होयो। तू केहन रंग के मर्दावा छै, हमरा समझ से बाहर हो। कथी समझ से बाहर छै? मरबो ऐसे कि मुंह कान के फाड़ देबो। लकवा धरौना नहीं तर चल तो। तू तऽ कोन कोन काम के नहि छै, कोन काम के नहि छै, मिर्गी उठौना। हम की करिए ना? गे दाइ, गे दाइ गे, कते शौक से हम मसाला पीस के रखलिए कि हमर घर वाला लैतै माछ तऽ हम मछरी तैर के खैबै। हो दैबा रे सरदुआ, कोन जिंदगी ला हमरा से बियाह कैले रे लकवा धरौना? अब चुरा ले हम की करले? माछ तऽ भेल छलै 2 किलो। रे तू तऽ कोनो काम के नहीं छै रे, ने निपेसन ने पोतेसन, तू तऽ सुगर के गू छै। भोकलो जुना नहीं तऽ मुंह लगे रे सरदुआ। ओहि से पहिले तऽ अहाँ लागै छै बोकना बुनाल जेतै। रे देखी ना, अखन तो हमरा कईगो मरै है, तोरे नहीं छियौ। आँय रे सरधुआ नहीं तान एगो माछ लावे ला पठैली से माछ नहीं लेलक हमरा। आँय, अब हमरा चुरा के तरकारी लऽ लेतौ, की उरकारी करियै? नीक नहीं लागैया। मीट मछली जे दिन नहीं खाइ छी तै दिन हमरा जेना बुझाय कि देह फक फक करैत रहै है। फक फक करै छै। हम तऽ माछे के के करतै? हम लऽ गेलै तऽ हम की करियै चुरा के? तोर ध्यान कहाँ रहो? कोन क्या? छौरी मौगी पर ध्यान रहो? कोन सौतिन बितिन पर ध्यान रहो? गेल छलै लैट्रिन करै ले तबे भागि गेलै लऽ के। हमरा छोड़ के दोसर पटा लेले है की? दे दे वाले सब। धरौना नहीं तान हमरा तामा चढ़े तऽ धोए के धो देबो तोरा, बढ़िया सब ससार देबो, सोच ले। माछ के चढ़वा के धऽ देलक, एते महीना से माछ मारलक आ ओहो खैया टा के माछ छलै है। बुझौ तऽ हम 4 दिन खैती रह माछ बना के। गे दाइ, हमरा तऽ काम काज करैत करैत डाँड़ पीठी सब टूटि गेल आ एगो जे हमर बड़की दियादनी जे एकटा नहि काम धंधा करऽ चाहै है के। कहाँ गेली ये? हाँ, बोलू ना। मछली बनाओ, मछली हम ले लिया। मछली लऽ लिअ? हाँ, देखियो ना। बाप रे बा, हमरा तऽ खेला बहुते दिन भऽ गेल छलै। या देखियो कते बड़का बाप है रे रौ। यौ, अहाँ 2 तऽ किलो बहुते के। अच्छा छी यौ। मछली आनि देली, हमरा तऽ बहुते दिन छल भऽ गेल। बुझली, आन दिन हम अच्छा नहि लगै छली, आइ मछली देखने अहाँके अच्छा लगै छी ने? मछली लेलियै। हँ, लाउ फाँसुल, एकरा बनाउ। एकटा बात बुझै छियै? की? ई बड़की दीदी है न, हाँ। जे की कहै छल कथी? जे छोटका गेलै मछली लाबऽ ने तऽ नहि बनबऽ दे, हमही लऽ लेबै। बुझली। बुझलियै? ओकरा केना पता चलि गेल कि हम मछली लाबे गेलियै? ओ भैया जी छलै ने जे अहाँके देख ले लगल लाबऽ जाइत। भैया? हाँ। हाँ, रास्ता पेरा में देखने होते कहीं मछली। अच्छा सुनू, लेली ना तऽ दीदी हाँ। के नहीं पता चलऽ के चाही, अपना से बना लू आ बना के दुनू कोई खा ले छी की? हाँ, ये तो ठीक है, 3 जल्दी दिना तक बनाउ खाइत ना। रहबे अपना आर हाँ, बना यो, के। अहाँ बहुते अच्छा छी। देखे देखियौ छै तऽ कते मछली। है। अहाँ अच्छा छी, अच्छा छी, आन दिन खराब छली ने। नहीं यो, नहीं से बात लाउ नहीं, ना सब फांसुला बर्तन लाउ ना, बनबै अच्छा, छी रुकू, एकरा। हम आबै छी लेके। जल्दी आउ। मंगरुआ छियै यौ। मंगरुआ? मंगरुआ। की भेल भौजी? हम सुनलिए कि हमर से मछली मारलक है पोखरी पर, आ पोखरी के डाव पर से कोई मछली उठा के ले गेलै है, आ ई ना मालूम है कि कौन जुअन कट्टा जुअन खौका मछली ले गेलै है। ओकरा के पेट में कछ रोग भ जेतै। बुझी। मन रोग भ है, जेतै, तऽ इहे- लकवा धो लेतै, अगराही ढुक जेतै। जे भी मछली ले लो हमर साई के, भोला भाला साई के, एक रत्ती गो साया मरे मछली मार के रखना। बहुते मेहनत से मारने छलै मछली। आइए तऽ ई आंगन में केला आके गाड़ दै छै तऽ रास्ता पेरा गाड़ देबै ना? रास्ता पेरा गैर किया देबै? हे दीदी, जकरा जे मछली लेले होतै तकरा अपने हाथ लगतै। ए इधर आओ, वहाँ इधर आओ। अहाँ नहीं बाजू, नहीं बाजे आबे है तऽ लुगलू। की बात है? हम कोनो मछली अहाँ से के के चोरा के लऽ एली हन? मछली- अरे की भेला भैया हो? कैला पूछो से। मछली हमर कोई उठा के लेलके। एते जे दुनू परान जे बजै छी जे हमर घर वाला अहाँके मछली लऽ आयल ग? ए तऽ बुझ तऽ हम चोरा छियै? भैंसुर हो, कोनो देर नहीं हो जे मुड़ी उखाड़ के बैठल छै। तऽ कनी मुड़ी मुँह उखाड़ि झाँपि ले। के झाँपि के हम बाजऽ चाही की? ए भौजी। हमर घर वाला के देखली लऽ के आबैत। जुग जमाना कहाँ से कहाँ गेल है। घोघ टाने वाला अब कनिया कोई नहीं रहल है जे घोघ टान के रहे है, समझलियै ना? घोघ नहीं तानते तऽ बहू के कहियो ना कि रोड पर पूरा मुंहे उघार के चलते तऽ हमर कथी होतै? हे कनि तमीज से कनि बाजल करू, नहि तऽ हाँ। छोड़ब नहि हम, से कहि दै छी। आइए अहाँ के कोनो बात जे समझाबै छी तऽ अहाँ के बड बुझ। त्रिक लगैया। तऽ लगतै नहि ये, हमर से लगा अहाँके मछली अइ? अरे भैया, जा तो अपना अंगना। की हाथ क्या जे? ए तऽ इहाँ कथी करबा हो? आइयो। ये हैया का मछली लग, हैया मछली छै लगले। कथी हे? है? ये मछली छै हमर। तोर बाबू नाम लिखल है की ना मछली नहीं पर? का जुअर एते चाहिए। बजतै नहि, ई चुपचाप अपन चलि ए। जेतै। नहीं, ये मछली फसल चले। या मछली छै। हाँ। मछली वाला से झोरा ले लिया ना मछली। हाँ। कथी हाँ हाँ कर हो? तोर नाम लिखल है? देखा। नाम के हमर का नाम लिखल हैया है? निशान चाहिए। ए दादा, नाम मछली लिखल पर नाम है ए, लिखल की? हम मछली हमने तो अच्छा, लाउ क्या बनबै के छी। बने छै? मछली बना, पकड़ू तऽ ये कथी मछली पकड़ू? नहीं देव। कथी हो? ई मछली पर कथी? नाम है चुरा के लड़के। ए बनाओ। जे भी मछली खाते ना कहै छै हे दिनकर, हाँ, बने जे जाइ छी। मछली खाइए तकरा पेट झर्री धऽ लिअ, ओ भाई। तकरा पेट में लकवा धऽ बने लिअ, धऽ ले लकवा। ओकरा पेट में कैंसर धऽ समझा लिअ। ला भैया, भैया समझा ला भौजी के। क्या समझा ले? नहीं तो छोट पकड़ के हम बजार देबा। तोरा बजार देबो। जाओ तो घर जा ना अपना अंगना, जा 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 जा, जा जा। जा। कथी बोला? हमर मछली लऽ के जेबै। वोट नहि ए ज्यादा अथी नहीं करो। ए रखू तऽ केना मछली रखते। केना रे? लऽ के जेबै। रखू तऽ यहाँ चलि मछली जेतै चुपचाप। रखू तऽ कथी चल केना जेबै? लऽ जेतै मछली? एते खाय के शौक है तऽ हमर घर वाला के से कहू ना मछली के ढेरी ए लगा अहाँ के देबै। सैं के कहला सैं कहते ये किएक ओकर नहि सैं कहतै? मरि गेलै, ओकर सैं मरि गेलै। जिंदा है तऽ कहाँ मछली कीन के दे खाय ला? ए अहाँ बाजू नहीं लुक। चोरी के धंधा मछली। हाँ, हमरा से कहि दै छी, हमरा चुपचाप चलि जा। ए, देखो ना, चलि जाउ ना बजाला। चुपचाप। लबर लबर बजैया हाँ, हमरा लबर लग। लबर बजै छियै। मारू ना धके, मारू ना। ई बुझै छी बड़ छी तऽ हम छोट के हम लात तर में धरब। ये कनि मुँह चुप। सम्हारि के बाजब से कहि दै छी। मुँह छोट छी सम्हारि कहि के अहाँ बाजल मुँह करू। सम्हारि के बाजब। एना नहि तऽ चुरकी अहाँ सबके पकड़ा सुनम घुमा छी। देबै। ए भैया, कहि दै छियै अच्छा, समझाबू। एते ही। सहिए कहि रहल छै। ए जाता अंगना से। कथी जाके? ए जा। चलि जेतै अंगना से से कहि दै छी हम। कथी जाके? हट, धर जा अंगना जा। हमरा पर हाथ हे, ई हमरा से कथी बुझै छौ? ए कहि दै छियै हटाबे ला। तू कहि दै छौ। खा देबो। मार चोरवा मार निकाल। निकाल। देखबै। मछली हमर, हमरा कहै कि नहि चल जा, बाप कपारे फोड़ देबो। देखै जा चैला। माछ देखै खाइ के जा। नहि जमे तू। हाँ, नाम लिखल है। लिखले जबो। तोर ससुर के नाम लिखल है। छोड़ दियौ ना, हम तऽ कहै छियै कि दुनू प्राणी के एहन हगहग्गी धरतै कि दौड़ दौड़ जेतै बाड़ी में, दौड़ दौड़ जेतै बाड़ी में। ए ज्यादा लब लब नहीं बाजू। देखबै अहाँ, देखबै। ये, देखबै अहाँ अहाँ। नहि लबर लबर बाजू, समझलियै ना? कहै छी भगली कि नहि भगली अंगना से? जे हमरा अंगना में खास से घटिया आ हमरा भगाइ बुझै छियै दुनू के झाड़ि के हम छोड़ि देबै? आँय? आँय? हाँ। आँय? कोई नहीं है। चमचम छी। लबर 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 लबरी नहीं नहीं बाजू। अरे करै भैया, छी। जाइ छियै, मछली एको बार नहीं छुए। चलिए मछली आबे हे अथी में चल तू जा आवा ना तू खाली। भोग ले आ भोग भो जेतै आवा ना तू खाली अबे करबे तू ए की तू करबे ज्यादा लब लब नहीं तू ना जा जा बुझलियै ना लिहाज नहीं लगे है छोट भाई के आब छम मारेला आ उ छोट भाई मारेला के। तो पूरा गांव घर के लोग चल लेता देखे ला लोग के हमर कोई लोग देखबा तू ये छोड़ दे ओकरा कहला से कहीं किछो भऽ जेतै ओकरा ए। दुनू के कहला से खेबा कहीं पेट झेरी भ जेतै तब कैला आ धरतै जाना लोक के। बोलै छी लोग के भैया जे तू पेट धरने की कैंसर धो लेतै ए कलरा धो लेतै भाई के धर हाथ तोरा बाप के कलरा धो धर लेतै दुनू प्राणी के तोर सार के कलरा धर तोर बाप के धर तोरा हमरा नहि तोर धरतै माय के धर हमरा नहि धरतै हम तऽ एकदम तोड़ि देबै धोछिया, से कहै छी हम। निर्धमिया गैस करै ला छै। धोछिया ही गे दोसर के कथी कहबही अपना ला छोड़वा झोर ली तो हम अपने ला करब ए मछली बनाओ ये, देखै छी केना खाय भरि गाम में नहि पहुंचत आबै छै हमरे अंगना में कर गाय हां हमरे अंगना में तऽ तोरा कहाँ पटे गे भा तोरा कहाँ पटे पटे हो हाय लगी नहीं एक रत्ती ना एक रत्ती नहीं पटे हो धोछिया नहीं तऽ दुनू या साल से आला तो या से हमरा या से। हमरा हमर बहू के देखे नहीं चाहे है चाहे कि भाग जा नूर को परी हौ। नूर परी नहीं है परी उतर के एलौ हौ। ए, हाँ गे। जोरज का छिगाय देखा नहीं छिके हम तऽ तोरा सुखौरी धरल कौ कि लकवा धरल ए, कौ? ज्यादा तोरा तो सुखौरी नहीं। धरल लकवा आ ई बचतै नहीं त मिला तर खचाइर देबी मारो बेटा क्या थी भाई बाजे के ठीक नहीं बोले के करे के तरीका नहीं है कि भैंसुर से केना बात कर ओकरा बदतमीज है जब भावो से मुंह लगेता ए चुपू ना चुप धोछिया हाँ के धोछिया ही निर्लज्जी भाक निर्लज्जी निर्लज्जी भरि गाम में खेबा नहीं कतौ हमरे खेबा अंगना नहीं में अबै छै मछली बड़ा। खैया पचतौ नहीं बज्जर लुत्ती नहीं खसला तो तो जिंदगी में ना पटतो ए लब लब नहीं तो बात लब लब नहीं पा ले बेसी हमरा से तू जहाँ जाइबे बोले न पैबे तू जहाँ जाइबे बोले न पैबे ये झगड़ा मचा ले रो भाई कथी के पालन झगड़ा अरे तोरी में भाई भयंकर झगड़ा मार देबो एक बीस तोरा की होइ छै अरे तू रे ओतऽ खून तऽ कऽ माछ देबो राखल रही आइ तू है इएह मौका इएह मौका छै छाल के एने छप के दऽ लै छियै एने आगे छाल के माछ दबाइ दै छै सारा ओए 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 मोटकी हट चल चल मुख पता नहीं तन मार बाप मोटकी के समझा लिया तू समझा लिया मुंह संभाल के करते मुंह संभाल से मुंह पट्ठा बना लेली मौगी के रे ओए मौगिया एकरा हमरा से लगले था एकरा चीर देबी हमरा सागा सागा बंद कर चीर देबो चीर देबो, चल, चल। देबो, बिच्चे बना के खा देबो, दुनू चल के। चल अपना भाती बंद कर चल तोरा तोरा नीक नहीं होतो दुनू से हो के नीक नहीं होतो गए तोरा नहीं कहता टुनकी में जरा सारा जाइए ना जेबे गाय। ओए चलो चलो चलो। चल देबे अपना जेबे सलाद में चल दुनू जेबे टन। आओ। चलो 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 जो ठीक नहीं होतो तोरा चल भाई जब माछ माछ की की कर लिए? लिए? हो माछ की करला हो मारबो ने कपारे फोड़ हमर नाम हमर नाम लगले कट्टा माछ मत लगले। झगड़ा कैले है यही मछली चुरा के लऽ गेलै ई मोटकिया। नाम लगे त मुहे फोड़ देबो यही सब ओ तऽ भाई। चुरा लेलकै मछली। ई माछ एक लगै ठीक छै भेलौ ठीक भेलौ, जे भेलौ। ठीक भेलौ ठीक भेलौ हमने ले ले जे भेलौ से अच्छा अलुआ भेलौ खाली अलुआ खाली अलुआ जे है खातिर झगड़ा करे से नहीं रहलो भन्ने। ठीक नहीं भेलौ चोरी के माल चोरिया में जाय है आ पाप के धन पापे में जाय है हाँ। हम चल चल पता अलुआ खाली अलुआ खाली खाली अलुआ खाली सारा धुआ आइतन चल गेलो खाली ना माछ खाली ने तार के खाइए दुनू पर नहीं देख ले ठीक हो करैया में नहीं माछ हम खाने नहीं लऽ गेलो एतै, हमर साइके एते हिम्मत है लऽ एतै अभी। अभी लऽ एतै। कहि देलियै एकरा से पहिले हम आइल लेबै लिअ तऽ गे। अभी लऽ एतै गे, जे चोर से गे भाग। चोरी धंधा नहि रहै छै चलू ये एते गे छोड़ भाग चोरनिया। लऽ गे चोरनिया चोरनिया। के दुनू प्राणी माछ छै। चोरा के लऽ गेलै, भाग चोरनिया चोरनिया के अपने अहाँके। चलू ये। गे भाग चोरनिया। शौक से लायल छली मछली कि दुनू प्राणी मिल के खायब नहि खेलक आ नहि खाय देलक शौक में सोहारी आ केला के तरकारी कऽ देलकै ने ई